आँखिमे का चश्मा कतऽ चलि गेलै? आँय, देखक तऽ, चश्मा लगा के नहि सुतै छी तऽ आँखिमे मच्छर काटि लै है। कान आइ बिसरि गेलै चश्मा लगेनाइ। ई देखक मौगी के, मौगी फोप काटि रहल है कान। सुत मौगी, सुत। अरे की करबी, मौगिए के राज देने है कन सरकारो सब। अखन की करबे, सुत। जहिया मर्दावा के राज एते तहिया हमहूँ बतेबौ। ई देखहक, देखहक हमरा भौजैया के आ भैया के। आँय, 8 बजि रहल है कन, दिन कहाँ से कहाँ गेलै आ इहो दुनू सुतले है कन। एक तऽ हमर बहू सुतल है कन आ इहो दुनू प्राणी सुतले है। आके सुतल रह, सुतल रह सब। हम जाइ छी अपन झाड़ा फिर के आबै छी। हाँ। दाइ गे दाइ, कते बेर भऽ गेलै? ई तऽ पूरा इजोत भऽ गेलै। देखियौ, हिनको कहलियै यौ सवेरे उठा देब, आ इहो मर्दाबा सुतले रहि जाइ छै। गे दाइ गे दाइ, जल्दी जल्दी सब काम कऽ लै छियै। कतेक बेर भऽ गेलै? एना करै छी, पहिले कल पर से बर्तन जे राखि देल रहियै राइते, जाइ छियै पहिले माजि कऽ लऽ आबै छी आ जल्दी जल्दी भनसा चढ़ा देबै, नहि तऽ उठतै तऽ एक सए गारि दिअ लगतै हमरा। गे गे माँ, ई मर्दवा कतऽ गेलै? ई देखो, सब दिन राति के सुते है हमरा जरे, आ जब भोर में उठे छियै तो रहबे नहीं करे है। पता नहीं कतऽ चलि जाए है। हमरा तऽ बुझाइया ई मर्दाबा के कोनो छौरी मौगी से चक्कर है, तब न ई बियाह भेला के बाद हो सब दिन चश्मा लगा के सुते है और चश्मा लगा के उठे है। आ कतौ जे जाय है तो बिना जूता मोजा लगौने नहीं जाय है। जरूरी कोनो मौगी सब फंसला तब ने ओते ऐसन फैसन। रोज दाढ़ी बनबै हा, रोज रंग बिरंग के शर्ट पेन्हे है। ई किसान भेलै तऽ अते ऐसन फैसन करतै? आँय, जाके खेत पथार में काम करतै से नहि, आ खाली ऐसन फैसन में रहै हा। लेकिन हम हूँ एक नंबर के नहिरा के खिलाइल मौगी छियै, छोड़े वाला नहि छियै। देखै छी मर्दबा कतऽ गेलै। ओ ई हमरा से छिटक कऽ आ गेल है बाहर में सुतैला। एकरा लगलै कि हम ई बात जे करतै तऽ हम एकर बात नहि सुनबै, आ मोबाइल लऽ कऽ छिटकल घुरैत रहै, छिटकल घुरैत रहै है। रुक मर्दाबा, तोरे बगलमे सुतबा, जब फोन अयतौ तू बतियेबे तऽ सबटा बात तोहर सुनबौ आ तब देखिन केहन दशा करै छै। रुक। तो मच्छर काटि लेलक आँखिमे। पेन के सुतै छलहुँ से मच्छर काटि लेलक। आइ छै पेठिया अनबै रौ, जगमे से एगो छै कबो अनबै रौ रौ रौ, अनबै रौ रौ रौ। एह, रहु मछली के जे स्वाद लगै है, एह, जखने गाँवमे हटिया लगै है तऽ हम छत से जाइ छी आ रहु मछली खरीद कऽ लबै छी, कियाकि रहु मछली खाइते बुझियौ जे देहमे खौंत बारि दै है आ गर्मिया होइ है ज्यादा। ताहि दुआरे जे हम जे है रहुए मछली खरीद कऽ खाइ छी। आ बाप रे बाप, सीताराम सीताराम सीताराम। कनिया एक सीताराम सीताराम सीताराम। देखियौ देखियौ, ऐं ई करम जरुआ हमर बेटा के देखियौ, सुतहो के ढंग है। बाप रे बाप, हद कऽ देलक ई सब, हद कऽ देलक। ओना कऽ कहलियै कम से कम जे है एते दूर टट्टी लगा ले, आ से देखियौ पर्दा फाँस में सुतल है। एना छिछा बिछा होतै बेटा पुतहु के, केकरा कहियै रे? नहि टट्टी फरक है तऽ कम से कम एगो साड़ियो के ओहार लगा लेतै, आ से देखियौ खुले आम चला अंगना में एनाहितो बुझियौ हमरा अथिए है का रहे देत की घर में नहीं कि 8 बजे है, दुनू सुतले है। एना में हमर घर द्वार केना चलत? सुत सुत जते मन हो तू सुत, तू सुतबे तऽ हम बैठल रहब, हमहूँ जाइ छी आराम करै लए। देखै छियै घर खाली है कि नहि, देखै छी। ऐं, चौकी तऽ खालिए, यहीं पर जाइ छी आराम करे, यहीं पर आराम करै छी। घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में था उसका घर। ककर घर छलै कोइ पूछतै तऽ हम की जवाब देबै? अरे की जवाब देबै? जवाब तऽ रखने छियै। अरे ट्रैक्टर से खेती जोति देलियै आ उ साला पैसा नहि देलक। महाजन लग गेल छलहुँ, तगेदामे तगेदामे गेल छलहुँ, भेंट नहि भेल एखन तक। जिबिया कऽ लै छी। भऽ गेल। देखिए की सब बना के रखलक हन। देखिए की नाश्ता सब बनेने है कन। ई देखक हमरा भैया भौजैया के एको लत एको रति लाज शरम होय है कन? आय बेर कहाँ से कहाँ गेले, आखिर तक सुतले है कन? बाप रे बाप, जेना लागे भरि राति जागल छलै, आखिर नींद पूरा कर रहल है कन, तना लागि रहल है कन। कल नींद पूरा कल कल ओ बा लाज शरम उठा के पी गेल ई दुनू, लाज शरम उठा के पी गेल। हम अपना बहू के देखिए सुतले है कि जागले बुझह। एने तो हमर भैया भौजैया सुतले है कन, आ बहुओ हमर तेहने भऽ गेल, ओहो सुतले है। एहिके मतलब हम ही खराब सबसे से भोरे उठि के सब टहलिया मारै छी। हमरो की लेना देना है, हमहूँ जाइ छी सुति रहब। भाग देख, बाप रे बाप, जो भाई लेना देना ककरो नहीं हो तऽ हमरा कथी के लेना देना रहत? भरि दिना घर के काम काज हमरा करैत करैत हालत खराब रहैया। लगै छै जेना हमर बाप नौकरनी बना कऽ एहि घरमे दऽ देलकै हन। आ देखऽ ने हमर दियादनी जे छै से महारानी जगती रहै छै, हरदम सुतल आ बैठल, आ एकटा घर के काम काज नहि करै छै। आँय, ई के छै हमरा घरवाला के बगल में सुतल? कहै छै लाजे भावो बाजा ने, ढिठगर भैंसुर छोड़े ने, केना कऽ जे छै से एकदम पकड़ने छै, सुतल छै। गे दाय, गे दाय गे, हम नहि जानलियै जे हमरे दियादनी आइ हमरे सैह के एना कऽ पटिया लेतै आ पीठ पीछू में हमरा छुरी भोकतै। गे हो दाता दिनकर, आब हम केना जीबै? बाप रे बाप, एते देखलियै नहि रे ससुरा, लेकिन ई भावो भैंसुर के ई कदा नहि देखलियै। लेकिन ई सबटा हमर दियोर करबै छै, लेकिन ओकरा हम सब बात कहै छै, छोड़बै नहि। यौ बौआ यौ, नहि सुनै छियै? देखियौ केना घटन है, सुतल छै आ बहु कतऽ छै से करते फिकिर छै। आँय यौ, अहाँके कहि रहल छी कि हम दोसर के कहि कहि रहल छी। अरे की भेलै भौजी, लोल लिपस्टिक वाली की भेल? हाँ, की भेलै? अहाँ पड़ल रहू, लेकिन बहु कतऽ यऽ से करते धन फिकिर यऽ। बुझब, अरे हमर बहु हमरा पाँजर में है कन, आ हमरे ने पता रहते कतऽ है कन आ नहीं। पाँजर में यऽ? बुझब, देखे नहीं छियै हमर बहु कतऽ है कन से। आँय, देखियो देखियो तऽ ई हमर बहु नहीं है तऽ के है कन? आँय, बात करे है कन। हमहूँ देख रहल छी, लेकिन अहाँ चश्मा हटा कऽ देखियौ जे अहाँके के यऽ पजरा में सुतल। अब बुझब। बहु कतऽ यऽ? अखन तो तक विश्वास नहीं भेल हमर बहु है कि के है कन। अखन तो तक अहाँ देखलियै नहीं ठीक से? देखियो। हम तऽ ठीक से देखलियै, लेकिन नीक अहाँ से देखियौ। देखबो। ठीक से। हैया उठि के देखा दियौ, देखाओ। बुझाक उठो। ए सरवा रे। बाप रे बाप। रखिया उठा दे। बाबू, बाबू तू हो, बुझाक तू एतऽ कतऽ से चलि एलह? रे वएह बात तऽ हम कहि रहल छियौ, तू कतऽ से आबि गेला? आँय? बुझक आइ हो, बिछौना हमर, घर हमर, कनिया हमरा बगल में रहै कन, आ फेर तू कतऽ से चलि एलह? बुझियौ, हमरे तो फेर उल्टा बात हैं रे शर्मा, पहले जीव की दांत रे। हमर घर है, हमर घरारी है, हमर चौकी है, हमर पलंग है, तोर कतऽ से एलौ रे? हाँ, तोर कतऽ फरियावत से रहू, फरियावत रहि जाओ। देखा, तू यहाँ ने आब पता करबा से हम कतऽ से एलियै? आँय? हमरा पता है, हमरा पता है, तू चितरा झटक जे आयल रहे, बुझलही? हाँ। वएह दिन तू भेल रहे, राति रहे अन्हरिया। बस बस बस, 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 भऽ गेलै भऽ गेलै। अब की भेलै नहि भेलै ओते कहानी नहि हमरा बाबूजी, ई सब कथी बाप बेटा राम कहानी सुना रहल छथिन, लेकिन हमर जिंदगी के की हेतै से देखथिन गा जे हिनकर बहु कतऽ छै। हमर बहु कतऽ छै? चलू, कतऽ छै हम देखाबै बहु छी। कतऽ बाबू छै? बाबू बाबू। उतारथिन पहिले बाबूजी। रे बात नहि की बुझलियै बात ना। हमहूँ तऽ नहि बात बाबूजी, बुझलियै ना। उतारथिन। अब बताओ जाओ बाबू, बिना मतलब के ही हो हमरा अथी परेशान के। रे ई तऽ पगला देतै, खाली तितम्हा खेने देखा है। की भेलै ये? हाँ, की भेलै? देखियौ ने जे कतऽ यऽ अहाँके बहु। बुझा। रे यहाँ के बिछौना है तऽ यहाँ के ना से होतै तऽ सुतल। ये देख, है कि नहीं, है कि अरे नहीं? देख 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 देखिए। हमरे पगलबै छी अहाँ, आँय? हमरे बात करै पगलबै है छी। अच्छा भैया सुतलै तऽ झूठे के हमरा बहु के नाम। साक्षात ओकर से सुतल है आ कहे देखियौ। आँय? बाबूजी, हिनका नहि हम पगलाबै छियै, पागल तऽ सहिए छथिन। देखथिन जे हिनकर छोटकी पुतहु कतऽ छनि। एय, तो कत्ता छै? बागे केने छियै हमरा बहु के आँख लंक नहि जोड़ब। रे यहाँ आँख लंक के जोड़ब। से एतऽ सुतल है बगल में, यहाँ सुतबै, दोसरा के सुतै एतऽ पर? हटथिन बाबूजी, हमर हम जे छै से अथी भेल छियै, हम पगलायल छियै, देखऽ चाहै छथिन। कथी देखथिन बाप बेटा कथी जे हमरा कथी जिंदगी के देखतै? की करल छै। आय, बुझियौ, हम बिना हमरा मतलब के सएह टंटा कर- कऽ रहल है। लिपस्टिक लगा ले है कना हां उ करे ले। देखथिन, ए, देखियौ के छियै। अरे बाप रे। अरे तोरी बाई हैं? भा पूरा जुआनी हमर बीत गेल, लेकिन एहन एहन बात हम आइ तक नहि केली हैं? आ से देखियौ, नाइनटा के ई जोंक के हमर बेटा, आ से देखियौ ई कोन लीला कऽ रहल है। आउ आउ। बाप रे। आउ आउ। रे की भेलौ रे? आउ। बौआ बौआ, देखी नया बात छै, कतेको बेर रसरी तोड़ि कऽ आ दोसर आदमी के गहूम चढ़ि जाइ। भामर समठ, भामर समठ, सेम घटना तोहर मायो केने रह, लेकिन ओ तऽ तोरा सबके मुंह ठोर देख कऽ आ ओहि बात के केना केना हम चापि देलियै। ज्यादा नहि ओ घर करे जा उलटि जेतौ बाबर समठ। बाप के ललुआ, भामर समट, भामर समट, जै समय में तू हमरा बियाह केला, देख सुन के केने चला आय जे आइ कोइ जग बाबर समट, बाबर समट। ए सरबा, तो दिन तऽ नीके रहै। तोहर बहु जुआने रहे तो ओहि दिन कुछ देखाई नहीं देलकै, लेकिन एते दिन तू जे बिता लेलही, आब खड़ा भऽ गेलै। तोरा कुछ नहीं कबा सभा के जाय रही मोगिया, ये मोगिया खाली करवा ये ये हमर देख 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 देख, रे रे, कथी रे मारली एकरा तू रे? मारबै नहीं, मारबै नहीं, ये हमरा बहू के साथे सुतल रहा। आय हम सुतल ओकरा रहियै, कक्का ने हम नहीं देखलियै। कक्का ने ले नहीं देखा। हाँ, हम सुतल बाजार छलियै। में सुते नहीं आ तब को जाके नहीं। बाजार में हम छलियै, हम सुतल छलियै। हाँ, तू सुतल चला, सबटा तोरे करना बाहर कर हमरा बहू के पटिया। रे जितिया के रे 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 रे, हमर जुड़वा बेटा, देख देख देख, हमरा फंसी रे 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 रे, बड़का रे बड़का। सबटा करनामा ई जे छै से कर रहल छथिन बाबूजी। बड़ी दुबू। रे अरे अरे, आइ खून सबटा ई धोछिया के कारण जे छै से भऽ रहल छै। हमरा कथी कथी, हम कथी चलू? बाप रे, लड़ ले लड़ ले तू सब। बाप रे बाप, ए घर में की होत की नहीं से नहीं जाए। देखियो देखियो, धोछिया ई अपने मर गए। आय आई जुड़वा बच्चा के एके बार जन्म द के हमरा माथा पर बोझ द देलक। अरे धोछिया, एगो ला शरम नहीं भेलो भैंसुर के? लगे रही अपना से के छोड़ के अपन घर वाला सुत लिया। एकर से तोरा नहीं नीक लगै छौ, भैंसले नीक लगै छौ। हम त कहलियै हमर घर वाला है के घर वाला छै गे, तू एते जे छै सामधान हो गेली। देखो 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 देखो, बाप रे, हमरा से सम्राट आय जब ई दुनू लड़े है त कते यारी के तोड़ दै है, ई ने बुझै जे पानी बहि जेतै। देखियो देखियो, अरे अरे छोटका छोड़ बना मार देबै। ये ये मौकी सब अपना पसीने के खींच ना गे। मारि देबू तोरा। घर वाला के मार दे। देख चलते भऽ रहल छै सब हिनका चलते। और है ने छथिन छोटका आ छोटकी पुतहु के बेटा के मन बढ़ा। मारि देबू भाइ। बाप रे बाप, छोड़िया बच्चा नहीं। कोले खून खराबा कोले तू। ए साला बड़का भेड़ा, मारि देबू। तो छोड़ेंगे नहीं। मारि देबू। जमीन मांगेगा एक धूर हम बेची दे मारि देंगे देबू। कि पानी मांगेगा तो कल हम करवा देंगे दरवाजा पर। अरे हमारे बहू को मांगेगा तो चीर देंगे हम, ऐ, बीचों बीच अरे, चीर अपने देंगे। पाव है, हमरा अपने है चकट बाबू। रे तू ए! रे, एकरा बहु नहीं तोरा छै हम तऽ अपने तोरा लगे। बहु के लेल ये तोरा तू बहु छै। कथी ला चीरा नहीं चीरी बात बाबूजी, रहली हां? ओकरा आइ जब बढ़िया से हम साइन कर छै, खाइ बुझै छै बढ़िया। कथी कुछ भी गे जे धोछिया, तोरा ला शरम नहीं होइ छौ? तोरा ला शरम हो जे भैंसुर लगन तू अभी गे? रे हमरा छोटका, किछु घर छै, हमरा की पता कि भैंसुर है वो? बड़का सामान तू अहाँ घर वाला ए है। बड़का, अपना बहू के भऽ सामान, गेलही। अपना बहू के सामान सामान अपना तू। बहू के हम ये ना ना तक एक बार हमारे बहू के नजर ऊपर थिराया कि सो जाए आई ठिकाई। ओ हमरा अपने है। आँख निकालेंगे। आ तोरा बहू के हमरा से लगन तो आँख डकारि लेबै, देख ली। अरे बाप रे बाप, की बात है? कनिया कथी ला जे कथी ला हम कथी ला घर में तांडव करवा रहली हन, महाभारत करवा रहली हन। बाप रे बाप, की होत हमरा घर के स्थिति से नहीं जाए। हैं सब्सक्राइबर बाबू, अहीं सब कहियौ तऽ रे दुर्बा बेटा के नहि जन्मबै है ही? लेकिन एना जे घोल माल भऽ जाइ है बीच में, ओकर बहू ओकरा से बदला जाइ है, ओकरा ओकर बहू ओकरा से बदला जाइ है, से लीला हम पहली बार देख रहली हन ही? धोचिया बहू मरबा के मरल, लेकिन दुर्बा बच्चा पैदा कऽ कऽ आ हमरा गलामे बान्हि देलक, तकरा अखन तक हम झेल रहल छी।